अरे दोधारी घर में नीक नहीं लगैया। भरि दिन गोबर माटि जकाँ पड़ल रहै छी। कनी मनी कपड़ा सिबैत लूरि भइए गेल अछि। गामो में एते कमा लेब जे गुजर चलिए जाए। कम से कम एते तऽ हैत कि ने जे अपन गाम अपन सर समाजक बीच में रहब। रामसुरक संग सुशीला गाड़ी पकड़ि लेलक। तेज गतिये गाड़ी ससरा दिल्ली से पहुँच। मुदा सुशीला अपन बात अखन धरि ककरो नहि कहलक। जानिए के तऽ उखड़ि में मुँह देलहुँ तऽ अनका घरमे अनके जकाँ ने रहबै। किया ने ओ पुरुषक पड़ोसोमे पानि बिजली बहाना बना डेरा आओत। जे कथाकार सब छलाह अपन कथा सुनौलनि। मिथिलेश कुमार व्यास जी नहि छलाह, जँ आबि जेता तऽ ओ खबर दऽ देता जे पहुँच गेलहुँ हँ। मुकुंद मयंक, विपिन कुमार कर्ण, उमेश पासवान जी आ लक्ष्मीदास जी। आब हम हिनका लोकनिक द्वारा प्रस्तुत कथा पर समीक्षा के लेल आमंत्रित करै छियनि श्री शंभू सौरभ जी। शंभू सौरभ जी। कथा कोनो कथा अपना ढंग के होइ छै। मुकुंद जी के कथा जे सुनले ने से जे सामाजिक परिवेश छै जेना जे उच्च रहल छै विशेष हम नहीं कहब। हम सबसँ बेसी ध्यान देलहुँ अहाँके लक्ष्मीदास जी कथा कोनो ओहि बारेमे पता छै, विशेष कथाके बारेमे लक्ष्मीदास जी कथा छलै अपन घर। लक्ष्मीदास जी अपन घर जे छै से एकटा यथार्थके बतबै छलै। वस्तुतः अपन घर की होइ छै, केना लोक अपन घरके की होइत अछि। कथा सब कथा सब पूर्ण करने। धन्यवाद शंभू जी। प्रायः लगैए एकटा किछु त्रुटि भेल छल। त्रुटि भेल छल जे शायद समीक्षक नामक घोषणा नहि भेल छल। किया तऽ हमरा लगैए संचालक जी के विश्वास भेल हेतै जे एखन शुरुआतक समय छै, सब गोटे ध्यान से सुनै छथि। मुदा आगाँ से एकरा हम सुधार करब। समीक्षक लोकनिक नाम पहिने कहि देल जेतै। आब राजदेव मंडल जी, राजदेव मंडल जी एहि सत्रक दोसर समीक्षक। अखन चारिटा कथा पाठ भेल। सीटी, बुढ़िया आ पढ़ाइ आ खेती, बदरिया, मूसक घर। आ लक्ष्मीदास जीके अपन घर। लघु कथा जे होइ छै से जेना चुटकी कटलक कनि बिसबिसेलै, यदि पहिले से सतर्क नहि रही तऽ नहियो बुझबै जे केहन चुटकी कटलक। श्रोता जी से हम इएह कहब जे ई लघु कथा ओहने होइ छै, जँ सतर्क रही तऽ किछु आबि गेल बुझि गेलहुँ, आ नहि तऽ नहियो बुझलहुँ आ पास कऽ गेल। खैर ई हिनकर बुधियार जी कथा मिला जुला कऽ ठीके छै। तकर बाद दोसर पढ़ाइ आ खेती, एहिमे विपिन जी यथार्थ आ आदर्श ढंग से अभिव्यक्ति देबाक प्रयास केलनि। बदरिया मूसक घर में उमेश जी बाघ बोनक एकटा सजीव चित्र उपस्थित केलनि आ मुसहन खुने वाला के एकटा हेबाक चाही चित्र से हमरा देखबाक आयल। कनेक बजैत काल जे हड़बड़ा जाइ छथि तऽ श्रोताके सुनैमे कने दिक्कत भए जाइ छै। एहि मामलामे लक्ष्मीदास जी अपन घरके बड़ ढंगसँ पढ़लथि, यथार्थ कथोपकथन बुझायल आ संगे एकटा सामाजिक चित्र जे आदर्श दिस जाइत रहै। यह चारूटा कथाके विशेषता अछि। मिला जुला कऽ चारू कथा लगभग ठीके अछि आ अहिना प्रयास करैत रहता तऽ आओर नीक कथा लिखता। एहि शब्दक साथ अपन बात। धन्यवाद राजेंद्र जी। संक्षिप्त मुदा कहल जाय जेना लघु कथामे रहै छै ओ कनि चुटी कटै छै कसि कऽ, तेना चुटी कटैवला समीक्षा नीक। एकटा हम आग्रह करब, दू चारिटा नाम लेबऽ चाहब, ओम प्रकाश जी, किशलय जी, रोशन जी आ जगदीश प्रसाद जी, जे अपने लोकनि एहि कथा गोष्ठी जे अछि एकर अस्थायी समीक्षक हम घोषित करै छी। अपने लोकनि सब कथाके ठीकसँ सुनैत रहबै, जहन जहन बेगरता हैत तहन तहन उपयोग कऽ लेब। तऽ अहाँ चारू गोटेके नाम हम एकर बाद समीक्षकमे लेब नहि जे एहि सत्रमे अहाँ समीक्षक, मुदा जहन जहन जरूरत हैत एहि चारू गोटेसँ हम बजायब। तऽ चारू गोटे सब कथा पर ध्यान रखबै नीक जकाँ। आ एहि क्रममे एखन जे चारिटा कथा भेल ताहिमे जगदीश प्रसाद जी बड़ा ध्यानसँ सुनै छलखिन सब कथाके। तऽ जगदीश प्रसाद मंडल जी, जिनकर एकटा स्वरूप थोड़े काल पहिने हमरा लोकनि देखलहुँ अछि आ जे हम चर्चो केलहुँ जे हमरा नीक लागल, एखन तक हिनकर जतऽ चर्चा करै छलियनि मौन साहित्य साधक, जे हिनका लिखैसँ फुर्सत नहि छनि तऽ मगर हिनका लिखबे टा नहि करै छथि, बजबो नहि करै छथि। हम समीक्षाके लेल आमंत्रित करै छियनि जगदीश प्रसाद मंडल। देखियौ, ओना समीक्षा करैके लुरि नहि हमरा अछि, हम अपने नव लिखनिहार छी, 6 ईस्वीके बाद से लिखऽ लगलहुँ हँ। ओम बाबू सेहो हमरा कहलनि जे कि अपना कथा पर से किछु बात, एहि सत्र पहिले हुनकर सत्र छलनि। हुनका कथामे एक दूटा चीज के ओम बाबू कथामे एक दूटा शब्द पर हम ध्यान देलियै। अंग्रेजी के कोरा शब्द जे प्रयोग कए दै छथिन ओकरा मैथिलियन सेहो कयल जा सकै छै। हँ, ई सुधार न कऽ लै अंग्रेजी शब्द चलि सकै छै। इज्जत के कारण जे कि भाषा आ शब्द भाषा धार ओकरा अहाँ शब्द नहि बुझियौ, शब्द औतै जेतै एम्हर तक, लेकिन भाषा धार अंग्रेजियो बाजा अंग्रेजियो बजनिहार सबके देखै छियै जो मैथिलीमे बाजा, जबकि 80% ओ अंग्रेजी शब्द उपयोग कए रहला हँ, लेकिन ओ भाषा मैथिली भऽ गेल। तैं जँ अंग्रेजी शब्दके मैथिलियाइन बना कऽ प्रयोग कऽ दै छी बहुत बढ़िआँ। उमेश पासवान किछु घबरा गेल छलाह आ हम अन्दाज केलहुँ जे कि हिनका हाथमे जे दर्द छनि ताहिसँ हिनका कथा पढ़ैमे थोड़े बाधा अस्पष्ट नहि। लक्ष्मीदासक कथा आइके परिवेशके कथा छियै। अखन जकरा अहाँ कारखाना कोठी वाला तऽ अपना डेरा दऽ दै छै मालिक मिलता, लेकिन कारखाना वाला सब रोड पर ढूंढै छै आ ओहिठाम जे छोटो कोठरी छै ओहिमे ओकरा वास करऽ पड़ै आ जकर ओ मकान रहै छै ओ सब आबि कऽ सचमुच बहुत जबरदस्त चीज कऽ रहलै। ओ हमरा अहाँके इज्जत के खलबाड़ कऽ रहल। लक्ष्मीदासक कथामे हमरा इएह जे एहिठामक लोकके संगे जे दिल्ली वाला सब जे किछु कए रहलै हँ ओहिसँ नीक हम अपना घर के। विपिन जी की जे कथा छै ओना आब तऽ नव नहि कहबै, कारण कि एहिमे तऽ वएह फसला फस केलनि हँ तऽ हुनका हम नव बना कहिए, कारण जे कि सुभाष कुमार चौधरी जे छलाह ओ अपना जीवनीमे लिखने छथिन जे जखन हम बी ए के विद्यार्थी रही पटना यूनिवर्सिटीमे तखन हमर कथा बी ए के कोर्समे रहै। तैं आब विपिन जी नव नहि भेला, लेकिन बड़ा ढंगसँ जे विषय जे रहलै ओकरा जखन ढंगसँ लिख दै छथिन तऽ सच कथा नीक होइ छै। धन्यवाद। हमरा लगैए जे एखन तक एहि सत्रक जे समीक्षा छल हमरा ओकर संतुष्ट हैत कि जे कथा पढ़ल गेल आ वास्तवमे किछु कथामे तेहन तेहन विषय सब उठाओल गेल अछि जे हमरा लगैए एकटा प्रभाव जे आइकाल्हि जे माइक्रो फैमिलीके प्रभाव चलि रहल छै, जे संयुक्त परिवार आब टूटि रहल छै, आब धियापुता आ माय बाप एतबा टाके परिवार छै। बहुत आगाँ जेबै तऽ परिवार शब्द उपयोग करबै तऽ हमरा एकटा अपन अमरेंद्र मिश्र मोन पड़ि जाइ छै, अध्यक्ष छलाह सी एम कॉलेज हिंदी, ओ कहथिन जे एकटा विद्यार्थी एला गोर लगलनि, पुछलियनि जे कहलियनि बैसू बौआ, तऽ कहलनि परिवार अछि संग, तऽ पुछलियनि जे माय छै? अरे नहि सर, माँ नहि छथिन, ओ गाम पर छथिन। बाबूजी छथिन? नहि सर, बाबूजी गाम पर छथिन। हम के छथि परिवार? सर आंगन से छथिन। तऽ परिवार मतलब आंगन से भऽ जाइ छै परिवार। आ तऽ वएह परिवार वाला खिस्सा बेसी रास सुनलहुँ एखन तक, मतलब छोट छोट कथा, मुदा छोटमे बेसी बुझबाक चाही। इंटरनेटक युग छै, लोक दू रंग लिख के बेसी बुझै छै। तऽ एखन तक के शब्द लगैए जो जेना बिहनि कथा कहै छियै तऽ बिया छीटल जा रहल अछि, जवान धीरे धीरे भऽ रहल अछि कथा गोष्ठी। आ एहि संगे हम दोसर सत्रमे तेसर सत्रमे प्रवेश करब। तेसर सत्रमे एहि सुकुमार एहि सत्र के समीक्षक हेता डॉक्टर शिव कुमार प्रसाद जी आ श्री ओम प्रकाश झा जी, आ हिनका अलावा और जिनका सबका स्थायी कॉलेज जे तैयारे रहो और सब गोटे से आकांक्ष रहे कि आशा। तो शिव कुमार प्रसाद जी अखन जे सत्र संपन्न भेल एहि पर किछु कहल जाइ छै डॉक्टर शिव कुमार प्रसाद। अध्यक्ष महोदय से आग्रह अछि दूटा। पहिल तऽ ई जे बीचमे ई बच्चा जखन कथामे आयल छलथि हेँ एक आदमी कहै छलखिन एकेटा कथा पढ़ू, एक आदमी कोनो कथा पढ़ू, तऽ कोनो सत्रके संचालनसँ पहिले ई निर्णय लऽ लेबाक चाही छलैए जे बिहन कथाके दूटा पढ़ि सकै छथि कि नहि वा एकेटा पढ़ता, ई स्पष्ट हेबाक चाही। ई पहिल चीज। दोसर चीज जेना बिहेन कथाके बारेमे चुटकी लेलखिन हेँ, कई बार राजू बाबू ई लघु कथा एहन कथा जे कहियौ ओहिमे खाली चुट्टी कटै वाला बात नहि छै। अगर ताकत छै कलम कलम